जय मैथिल, जय मिथिला। की कहू, बगलमे एगो पड़ोसी छथि, बुझलियै? आ भऽ सकै छी कोनो नीक बेजामे किछु हमरा बारेमे ओ गलत बाजि देने हेथिन। जे भी बजने हेथिन से तऽ पता नहि। आब कोइ हमरा कहलक जे एना एना अहाँके बारेमे ओ बाजै छलथि। हमहूँ तऽ छियै मैथिल नारी, ई तऽ बुझले अछि अहाँ, मैथिल नारी सब पर भारी। कहलियै जे लड़ाइ झगड़ा तऽ हम नहि करबै, ई ठीक बात नहि छै। पड़ोसी छथि तऽ कनि जाइ छियै जे ओहिने गपशपमे पता लगबियै जे हमरा बारेमे ई कोनो चुगली केलथि हँ कि नहि। जहिना गेलियै तऽ हमरा ओ कहै छथि कि यूपीके छथिन जो, बैठिए दीदी, कोई काम था? कहलियै, गे मैया, एगो कहावत नहि छै मैथिलीमे जे सुनलक नौआ टीक भेल ठाढ़? ई जे छै ने से हमर एगो पितियाइन छलखिन हँ, ओ बाजै छलखिन हँ। कहलियै, बाप रे बाप, ई आबिते पूछैए जे कुछ काम था। तऽ सुनलक नौआ टीक भेल ठाढ़, ई हमरा कहावत मोन पड़ि गेल। की कहू, मौगियो जाइत हद होइए, बुझलियै?